घट जमुना में श्यामा खेले होरी। होरी रंगक पर्व अछि। श्यामा खेले होरी। रंग अबीर गुलाल विविध रंगी रंग में सजल रहैत अछि होरी में लोक। जमुना में श्यामा खेले होरी, हो हो मत कोई। मिथिला पर्व तिहार मेला आ उत्सवक समाज अछि। तहु में होरी सर्वाधिक लोकप्रिय पर्व अछि। मनुक वर्ण व्यवस्था आ वर्ण भीतरक जाति व्यवस्था मिथिलाक समाज के खंडित क देने छै। थोड़ बहुत भिन्नता रहन सहन संस्कार आ पाबनि तिहार में सेहो भेटै छै। जीवन शैली में भिन्नता खदिया कने बेसिए गई छै। होलियो में भिन्नता के जगेबाक अभिजात्य वर्गीय प्रयास होइत रहलै। तथापि होलीक रंग सभक यथार्थ परिचय आ दंभ के अपना रंग में रंग देलकै। होली आम मैथिल जन समुदायक पर्व भ गेलै। एहि पर्व के धार्मिक मान्यता सेहो छै। राक्षसराज हिरण्यकश्यपक आदेश पर विष्णु भक्त प्रहलाद के कोरा में बैसा होलिका प्रहलाद के जरा क मारबाक यत्न केलनि। होलिका के आगि में नहीं जरबाक शिव से वर प्राप्त छलै, मुदा परिणाम भेलै उल्टा। होलिका जरि जाइत अछि आ प्रहलाद वही अग्नियावा से बाहर सुरक्षित निकलि जाइत अछि। एखनो होरी से एक राति पहिने सम्मत जराओल जाइत अछि। भविष्य पुराण में होलिका दहन अर्थात सम्मतक राख लगौला से शुभ फल होयबाक उल्लेख अछि। होरी में सब किछु होइत छै, मुदा मिथिलाक लोक जीवन में एतेक उत्साह शायदे अन्य दिन देखल जा सकैए। होरी के रंग होरी दिन मात्रे नहीं चढ़े छै। मिथिला में श्री पंचमी दिन से लोक होरिया जाइए। ओही दिन से होरी आ जोगीरा गबैया। पूर्णिमा से होरी दिन धरि त उमंग में मातल रहैत अछि लोक। भोरे भोर घरक महिला लोकनि खान पानक तैयारी में लागि जाइत अछि। पुआ पूरी तरकारी माउस रंग बिरंगक परिकार बनैत छै। की धनिक की गरीब, धन आ वैभव उत्साहक कसी पर फिक्का पड़ि जाइत छै। परिवारजन संगहि बैस कऽ खाइत अछि। अपन अपेक्षित दोस्त महीम संगी साथी सब के सब एक दोसरक घर आंगन में जाइत अछि, रंग अबीर खेलाइत अछि। रंगक वर्षा सँ स्नेहक वर्षा होइत छै। अबीर प्रेमक रंग के आओर गाढ़ बनबैत छै। गला मिलैत अछि आ रोष द्वेष आ दंभ के बिसरि जाइत अछि। समानता आ सम्मान के पुनर्जीवन भेटै छै। आम जनक संबंध में ताजगी अबैत छै। मुदा ई पर्व लोक के छूटैत टूटैत संबंध के मात्र नहि जोड़ैत अछि, लोक संस्कार आ सांस्कृतिक अक्षुण्ण परंपराक धरोहर सेहो अछि होरी। होरी दिन होरैया ब्रह्म स्थान से गायन शुरू करैत प्रत्येक घर में जाइत अछि। होरी गबैत, जोगीरा गबैत, डम्फा ढोलक आ झाइल मिश्रित ताल पर नचैत कूदैत फनैत एकटा विशिष्ट गायन परंपराक वानगी ओहिना देखल जा सकैए। प्रत्येक व्यक्ति गायक, प्रत्येक व्यक्ति वादक, प्रत्येक व्यक्ति नर्तक। इस संस्कार आ संस्कृति से जुड़बाक लोक निष्ठा के प्रमाणित करै छै। यह छै ऋतुराज वसंतक उमंग आ उत्साहक चरमोत्कर्ष जे फगुआ में और गढ़गर भ जाइत छै। लोक फगुआ मनबैत अछि, जीवन के और उत्साह दैत छै फगुआ, आ अंत में धूरा उड़बैत इएह कहैत अछि जे जे जीवे से खेले फाग, जे मरे से लेखा लिया।